अहाँ के देखाय ना हवा घर में ओते गंदा ही लागल त। देखाय हवा तोरा नहीं देखाय छौ से तोरा हाथ खोल देले भगवान। मारे घर महकी है, देखो तो गोरो में गंदा लाग गेल। बाप रे बाप, तो झाड़ा फिर लेबे तब गंदा नहीं लगता? लू आ कहीं पोंछ दियो। बाप रे बाप, बुझाय छै सरकार है टिकम करके रानी है छै, हमरा एते आबै छै, हमरा एते पहिले दुख नहीं भेलै तऽ तोरा अयला से दुख भेला हमरा। हाँ वो सब थोड़ा पोंछ दियो। तो पोंछ ले। हम नहीं पोंछब, अहाँ पोंछू। भगवान ई सब काम हमरे से करत, हमरा दुख कते ही हमरा दुख दै हवा से कुछ कहू के नहीं। बैठली काफी पोंछ दियो ना हम चल जाए। तो चल जो ना ता। तो हम कोनो अकेला जाए से अहाँ के बेटा के ल के जाए? तोरे हम मतारी हो जन्मैले बेटा के हमरा से तू ल के जाबे। आ नहीं अहाँ कहू तो हम ई पोछी लागे ते पढ़ने छी। आसमान में चढ़ लागी पढ़ने छे तो हम कथी करियौ? पोछ पाछ हम नहीं करबो। देखै छी हम के नानी पोछै छी। देख न त। खड़ा हो, देखो आई के पकड़ो, आई डोल में धरियो, आई गाँव के गाड़ दियो। तब कथी भेल? तब एना कऽ के धरियो, एना एना करियो तब कते बढ़िया पोछाई है। जल्दी पोछू, हम यहाँ बैठ के गंगा देखी छी, हमरा बड़ माथा दुखाई है। जाइत दियो। पहले पोछ लू ना तब जतबो। हाँ मुँह कान फोड़ देबो। पोछ लू ना पहले। हमरा नहीं लूर है ले पोछ। कहीं हमर घर जाके पोछ दू ना, बहुते हुए रूम में लागल। बाप के बोला लेबे त नहीं होतो, मतार के बोला लेबे त नहीं होतो। ओकरा से कहला बोला यहाँ सब छिते छै, कहीं पोछ दियो ना। ला पोछ दे दियो। घर पोछ देल ताबे बरामदा के पोछते, हम पोछू। ओ हमरा नौकरनी बना। रुको रुको रुको, डोल में धरो ना ओकरा, घर में के गंदा होते धरो। आ ओने ओने काट दियो। आ जाओ ओत्ता से सब पोछ दियो। जल्दी जल्दी पोछू ना, हमरा माथा दुखाइया। तोरा अंडी के तेल लगा माथा जति तू रुक ना। और बाप भेज देले हो अंडी के तेल ले। एने छोड़े देलिए, सफा नहीं कर देलियो। कहीं सप्ताह पोछ दियो ना। कोहिनिया है एकरा कथी है भेल, कहाँ के इंजीनियर पढ़ले से ई हमरा यहे इंजीनियर सिखबै ले भगल ले। आ ई के धायतै? अहाँ के दिमाग ना हवा, हम धायौ। हमरे दिमाग ना हवा, तू हमरे दिमाग खोदै छै। आइ तोरा हम देखी की करै छियौ। आइ एकरा हम घर से निकाल के हम छोड़ देख ले, एकरा के एकरा घर में रह दै छै। ई बड चढ़ गेलै या ए भटक पड़। कथी भेलू? कथी होय? हमरा से एते धंधा करबाबे जे हमरा ई गोर नहीं उठैया बा, गोर कनकनाइया बा। के? उहे इंजीनियर आली। ये वो आयल से? हाँ। अच्छा अच्छा। ये सफा करे लगा, बेड सफा करे लगा, घर में रहले मारे खाने पीने से सब सफा करे लगा। अच्छा। आ माथा जतबै लगा हमरा से। तोरा से? हाँ। ए आप केना बुझाइ छौ भौजी? कहिया जे हम कहियौ कि एकरा सबके घर में नहीं ढुका दे त कते रही अथी भेल। तोरा बुझाओ कि बाप रे बाप कहीं पास में भाग नहीं जाए, सीधे तू पकड़ ही, सीधे से पकड़ ही। हम पकड़ लिया। अच्छा हम पकड़ लिया है ना। हम कहली आबत है आबत है, आ तू कहे बोल नहीं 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 रखबै, संस्कारी पुतोह नहीं, भगा भगा। हमरा तऽ माया लागल ना। अच्छा अच्छा, गोर जोती छी बढ़िया से कि नहीं पुतोह के? माथा जतलियै या। माता कोनो बात नहीं, साँझ में गोर जाग दी है, ठीक रहतो मानतो। चाह बना के पिए। हम अब नहीं रहबे, उहे रहते कि हम ही रहब। से बात। हाँ। है तो पहले तो तू करा नहीं बदले, नहीं रहता है तो नहीं रहते। हाँ। तब हमारे भौजी कहते नहीं रहता है तो नहीं रहते। हाँ। चल। कतौ? घर में। घर में। आ घर में? हाँ। ए इंजीनियर ने भौजी कहाँ निकली तू घर? सुत रहल होता है। सुतल होता है? हाँ। काहे नहीं बोलो से जगह पे छै तो तू कहता निकल ही नहीं, अब कहाँ छे? कैला तो आई है। कहला जी आए तू तू तो हमरा भौजी के कहला कथी कहली हिय? हाँ। निकल ओए घर से, अभी निकल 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 निकल, हमरा घर से बाहर निकल, हमरा घर से बाहर। बाबा जी बाबा भौजी अते देर से हम देखे छी, जेहने बुढ़वा अपने देहाती हम तेहने सबके समझी है। संस्कार लाठी उठेबा हमरा पानी न देब हम। सर ई संस्कार ल लेते हमरा लाठी देखबी हब आ घर से निकालती हमरा। एके बेर जे हम फूकम नहीं त दुनू भौजाई आ देवर चल जाए कत से कत। अते देर से ई बुढ़ी आई बुढ़वा हमरा नाटक देखैने हब। नाटक नाटक तू तो लाठी समझ कि हम हमरा पर लाठी के ले आयु। दुनू देवर भौजाई मिल के हमरा घर वाला के चढ़ा देने हबा आ हमरा ई सब घर से निकालत। सब खेलाई बुढ़िया के है। है हम कथी कहलियै? सब खेला के हबा आ ऊपर से ई बुढ़बो। ए ए भौजी कहते बोलू बरनी बढ़िया रखते काहे नहीं रखता है? दे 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 देख ले संस्कार सब पे, संस्कार से बिसरा रहल है। हमरा अपने डर लगे हबा। हमरा पर लाठी उठाइल किया कैला? उ अपने मारला। अहाँ दुनू कोई के ही चाल हबा, दुनू छी एक पे एक। हम सब बात घर में से सुनी छले, अहाँ कहल छले निकाल घर में से। से कहली? हाँ हम सुनलियै। हम उ बात नहीं कहली, अहाँ उहे बात कहलियै। आ ई बुढ़बा हमरा लाठी लऽ के मारत। दे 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 ए लाठी की पे ले आई। दे दे की तो भौजी कहते कुछो है कैला हमरा पर उठैलियै उ? उ खाबै छली ने उ मारल को। हां बोलू ये दुनू चुगला चुगली है। नहीं दुनू मिल के हमरा घर वाला के चढ़ा दे हब। कत चढ़ा देली? गाछी पर? हां गाछी पर। है तू तो झूठ से झूठ। अहाँ झूठ बाजै छी। हम अब नहीं रहबे एकरा लग। एहि घर में रह के हवा त हम जे कहब से करे पड़त, ओना अहाँ के इच्छा जाय के हवा त जाओ। देखियो कथी कहै छै। भौजी एगो बात कहियो? हाँ। हमरो बड़ी गुमान रहे। हाँ। कि अपना भतीजा के धान गहूम दालि बेच के पढ़ाबै छी, मगर जानी छी ओतबे से नहीं होई। नहीं होइ छै। धिया पुता के सही संस्कारो दिए चाही। हम तू अपना बउआ के बढ़िया संस्कार देने रहती ही तो हमरा नहीं बुझाई तो बियाह पढ़ाई लिखाई तो हम अहाँ देबे कलियै ने। हाँ, संस्कारो दिए पड़ै छै तो हम कोन संस्कार दी? उ तो संस्कार वो बनतनी से कत पढ़े कत अइ अथी मार पीट के हम तो देबे कलियै संस्कार। कथी उ अबिते अलै त हम कथी कह देली ओकरा? कहलो भौजी अब बूढ़ में कत जेबै, कहियो रह पर। हाँ अब जते दुख देती त झेलही पड़त। अब भगवान अब कते दुख देती, किया नहीं गेली हम? वह ना बाहर जेबे तो कमा नहीं सकबे। हाँ हम तो एते नहीं, हम कहियो हम सोचलियै या से ई वाला या कहाँ के है, की है, कहाँ से ललके हम क्या नहीं गेली से हमरा एते दुख देत। चलनी में पानि भरात, छौरो नहीं कुछ समझाबै छै। सारा की समझौतो? हम कहे चलिए हम अपना भतीजा के बाघ बना के रखने छी, अब ओकर घर वाली तो बेचारा के बिलाई बना के रखने हैं। दबकल रहै छै भीतरी में, लेकिन ओ अपने डराइत रहै छै। रात के पानी लग छै। आ भेलो? आ भेलो कि नहीं भेलो? आ ओकरो से गोर जतबो। हां कहियो तोरा भैया देने हो पानी? नहीं, हमरा कोइला देत, ओकरा त दू गो मलिया में तेल रहै छै। भऽ गेल। बिलाई बना के रखने है छौड़ा लोग। की करू, सबके है पेरना में पेड़ देले, की करते घर के की नहीं। हे महादेव। कहै छी इंजीनियर छी, देखी आगे तो ओकर अपन दिमाग कतऽ भागि गेल रहै। कोन इंजीनियर पढ़ले, हम किया नहीं गेलिए कतऽ इंजीनियर पढ़ाई है। बहू के गुलामी करऽ लागी है सीखले, उहे होइ छै इंजीनियर पढ़ाई। आँय? वही बेर में जे नहीं आबऽ देती हाँ। भौजी। बेलगा दितियै ने। हाँ, देखी केना बजै, कोन दिन भाषा कोन दिन। हमरा माया लागि गेल ने, तै से हम रह देलियै ने। हाँ, माया लागि गेल हो ने, तऽ आब माया के हिसाब से रह, नहीं जो आबै छी हम। अच्छा। ले।